गे तोर भैया कतऽ गेल हो? हाँ तऽ घूरा गेल। लेकिन हमरा नहि कहलकै घूमे गेलै, तऽ तोरा नहि कहलकौ? नहि, हमरो नहि कहलक यऽ। आइ गे दीदी, भोला भैया जे तोरासँ प्यार करे तऽ तू ओकरासँ बियाह करबही ने? जा, प्यार करै छी तऽ बियाह करबे करबै ने। हम कहलियै भोला भैयाके से तोहर बियाह देखबह हम, तऽ चुपा देलकै हमरा ओहि लऽ। हे पागल, छुपा देलको एहि लागी लोक सुनि लेतै, जानतै नहि, बुझली हे? आइ गे, आइ गे, प्यार करै छी तू दुनू कोइ तऽ कोइ ने जाने। हाँ, जानतै ना तऽ बवाल हो जेतै बहुते बड़का, बुझली हे? तब तऽ कहै छलै से नहि बजै छै कुछो। अभी ना चुपे रहनाइ बेहतर है, बुझली? आ सुन, केकरो नहि था होइके चाही कि हम भोला से प्यार करै छी, बुझली हे? आइ गे, बियाह करबी तऽ जानबे करतौ ने आदमी, सुन। गे, बियाह तऽ करबे करबे, लेकिन अभी नहि करबे, बुझली हे? ए, अभी ना पढ़ि लिख लै छी, पढ़ाइ पूरा कंप्लीट कऽ लेबै ना तऽ शादी तऽ करबे करबे ना। हाँ, बढ़िआँ से बात। हाँ, शक तऽ एकरा पर हमरा पहिलेसँ छलै, लेकिन आइ 100% यकीनमे बदलि गेलै ई मर्दबा, लेकिन हमर बात नहि बुझै है। और हाँ, तोरो कहि दै छियौ, हमरा आरके प्यारके बारेमे जहीं तहीं बात नहि फैलैए, बुझली हे? ठीक हौ, नहि बजबू कतहु नहि। ठीक है, तऽ ले ने जो ने, खाना साना खाइ पड़तै, हमरा पढ़ू लए जाय पड़तै ने। ठीक हौ, अखन तऽ जाइ छियौ, लेकिन रक्षाबंधन वाला बात नहि बिसरे, काल्हि खुमा जे कहने से वाला। आइ गे, ई बात तऽ तोर भैया कहने, तऽ भैया देतौ ने, हम कतऽसँ देबो? आइ गे, तू तुरन्ते मन बदलि लेलही ग। काल्हि खुमा तऽ कहै छलै बोलू रे हमहे देबौ। हम तऽ कहलियौ, लेकिन हम 2000 के बात मात्रे कहलियौ ने। उहे बात कहै छियौ, लेकिन बिसरिहे नहि, 2000 वाला बात देबे करिहे। जेनाकि हम तोर दीदी ने हम तोर भैया छियौ, तेहने मांगैत रहै छै। ए, से वाला बात है, लेकिन हमर भैया तोरा से बियाह करतौ ने तऽ तू हमर भौजाई बनबीही तऽ तोरा तऽ दही पड़तौ हमरा ढोआ ने। हाँ, से बात तऽ है। ठीक है, ले ने तऽ चल ना। हाँ तऽ चल। कहलिए सवेरे जेबे आ तब ई कतऽ ने कतऽ बैना बान्हा चलि गेल है। खाय लए देते हम सवेरे दोकान पर नहीं जैतियै। भऽ गेलै, वोट ताकि लेलियै, वोट के लागी पटिया लेलियै लोकके, लड़ू पड़त ने फेरो अहाँके। इहो कथी कथी बजैत रहै छी ने तऽ। तऽ लड़बै ने चुनावमे, खार नहि होबै अहाँ। कथी कहने छलियै हम अहाँके? तऽ खाना बनि गेल है। तऽ खाय लए के देतै? अपने से लऽ लू। बुझाइ मतलब अखनी बेसिए पितायल है, अभी कहबै तऽ बात उल्टे पड़ि जेतै, ताहि खातिर अभी नहि कहबै। है आँय? अपने से हम लऽ लू। नहि। कोन सोच में डूबि गेलियै अहाँ? दै छियै। एक तऽ उस साले बम बम जे है, ओ भुल्ला दुनू झगड़ा करे छलै फेरो से, उ हमरा माथा खराब केनी है। तऽ अहाँ कैलू झगड़ा के बीच में पड़ि जाइ छियै, चलि जाइ छियै, कथी कहलक? करे छलै झगड़ा, अबै छली तऽ कहलियै तोरा राखऽ पड़तौ, तऽ कहै छलै जा ने पुलिस में जा, जिला में जा, कतौ जेबा तऽ हम ओकरा बोलो नहि रखबै। ओकर मन है नहि राखे के, बुझलियै? तऽ ओकरा मने मन होतै, ओकरा मने मन होतै। उहे तऽ कहै छी, आ ओ कहै जे बोलू हम नहि, आब हम ओकरे घरवला मानि लेने छियै, से बात कहै है। मानि लेने है ने, आ बियाह भऽ गेलै ने तऽ बम के राखी पड़तै, ओ कतनो कंची काटो। हँ, राखि लेतै तहीमे ठीक है, नहि तऽ फेर बुझबे करै छियै, बियाह करि लेलकै फेरो भाय भौजाइ तहिने है, भौजाइ तहिने है। ओकरा तऽ कतौ के नहि रहि जेतै, ओ छोरी कतौ के नहि रहि जेतै। हँ, एक बेर ओहो ककरोसँ भेटतियै तब ने ओकरा समझैतियै कि कोना नहि माने हो, तऽ कोनो बुद्धि लगा। ठीके है, भेटत तऽ अहाँके भेटत, आ नहि भेटतै हमरा भेटतै ने तऽ हम समझा देबै से बात। हँ, तऽ आब खाय लए मिलतै? अहाँ कैला समझा देबै? ओहि दुआरे कहैत रहै छी ने हम अहाँके कि अहाँ खार हो बेबरी चुनावमे, ओहि दुआरे कहैत रहै छी। हौ हौ, हमरा भेटबो करतै तऽ हम नहि समझे, भेलै कि नहि? बड़ समझाबऽ वाली बनली है ई, कहाँ दन अपने जाय पड़तै खाना खाय लए। बैठू ना, लाबि दै छी के लोग। तऽ कथी के सोच में अहाँ पड़ि जाइ छियै? नहि कोनो बात सोचाइ छलै, बैठू ना, बाद में कहब। एक तऽ काल्हि ओहि झूठे फूसे के बियाह में हम बुढ़िया के अपन भरि दिन हम बर्बाद कऽ लेली, आ फेर हमरा ओ घुरिया ले एहि सब बात में। गे, बड़ देखै छी एकर आगा पाछा करी। हम एकर आगा पाछा करै छी तऽ तोरा केला देह जरे हौ? हमर देह कैला जरत? बम बम काका के चिन्ह छी पपनी जारि देतो। ए ओते ने हमरा डेरो ओकरा से, हम नहीं छी आब ओकरा से डेराय वाली, बुझलिए? हाँ, जकरा लाज नहीं रही तकरा डरो नहीं लगे है। कथी के लाज लगते हमरा के? कथी के लाज लगते? कोनो ओकरे जका धोखेबाज छी से। बहिन चल ना, हमरा माथा दुखाइया, कथी एकरा बात में लागल छै? साइकिल रखने छी तैला तोरा लाज नहीं होय है? लाज कथी के होते गे? ओकर काम छिके नहीं ने तैला ओकर साइकिल छी रखने, बुझलिए? आब नहीं काम करे छी त साइकिल दऽ देबी त नहीं होता? कैला दिए से? वही द्वार त कहलु है लाज नहीं लगे, लाज है तला साइकिल हम ओकर ल जाइ छी। चल ना बहिन, कथी एकरा जोरे झगड़ा करी छै? गे दीदी देखने छी केना बजे है? आँ गे, आ तोरा केला दियो ओकर साइकिल? हमरा देने, बुझली? हम छी ओकर काम करने त हमरा देने। आप ओकर काम नहीं करे छी ना साइकिल चुपे तानी। हे छोरी देखै छु तभी से बार बार के थप्पड़ मारबो ने त नचाइए देबो है। गे बहिन चल ना, कैला झगड़ा करी छै? गे दीदी देखने छी केना बजे है? आँ गे, आ तोरा केला दियो ओकर साइकिल? उ मंगती नहीं तब ओकरा देबी, तोरा नहीं देबो। हमरा कहलको त कहि देलु, बम काका भेटू ना तब तोरा देखैतो। हाँ देख लेबे, हम डेराय वाली नहीं छियै। पहिले मारै छलै ने त लोभे छोड़ि दै छलियै, आब जे हमरा देह में भिड़तै ने त हम अपना माय के कहि देबै, बुझलियै? खाय के द्वारा लोग सब त मारि चल गे खा दी। लै छलै। आइ बड जल्दी में छियै, खेलो खाली नहि दुआई हम तऽ। भौजी लेट होइ छलो ओहि लागिए। हाँ देखै छियै आइ अहाँके कनि बेसिए लेट भऽ रहल है, कि कोनो दोसर बात है? आ ये भाभी पढ़ाई के अलावा कोन बात रहतै? नहीं नहीं, लव लपासा वाला कोनो बात रहे ना कनि बेसिए जल्दी रहे है। लवहर के मुंह देखला बेसी देर भऽ गेल की? लवर के? आ ये भौजी के हमर लवर से कहू त अहाँ एना बजै छियै? ओहो हो, के रहत? भुल्ला है, भुल्ला से लोग नहीं करै छियै? देखो भौजी, भुल्ला हमर ओनली दोस्त है, बुझलियै ने? जे से नहीं बाजू। अहाँके मन में ने एनी टाइम संगे रहे हबे, कुछो के लेके। हे ओते झपटि के हमरा लग नहीं बाजू, बुझलियै कि नहीं? सलाह मुँह से पूछि रहल छी, कथी बात है से कहि दू। भैया नहीं है अखनी घर में। कथी कथी कोन बात है? कोनो बाते नहीं तो कथी कहू? बस हमरा दुनू के बीच में दोस्ती है, इहे सच है। अब जे भौजी अहाँ जे सोचू। ए, हम सोचै छी ना, ठीक है नहीं कहबै अहाँ अपन मन के बात, कथी है अहाँ के बात नहीं कहब। भौजी कते चोटी कहू? हाँ नहीं हम कोनो बात है तो केना कहि दो? ठीक है, जहिया खेला में पड़ब ना तहिया नहीं कहब भौजी अहाँ तो हमरा से पूछबे नहीं केली, अहाँ हमर मन के बाते न बुझै छियै। ठीक है जाओ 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 जाओ, लेट हुए जाओ। कथी सोचे लगली? जब कोनो बात नहीं है तो जाओ ना, सोचे के लगली। हाँ कोनो बात नहीं तो कोन बात कहू? कोनो बात नहीं, आब ओना नहीं होते, जाले कोनो प्रूफ हमरा नहीं रहते ताले सुतिनो गाल नहीं लागे देते आ मर्दबो नहीं पतिएते। रुक तू, सच्चाई तो एक दिन बाहर अबे करते तब ही बुझते, एना जे झूठ बजे है एहने में नौकरी के तैयारी करते बाहर में। पागल। आब भेली साइड षड्यंत्रकारी सब, आब ठीक लगती हमरा पढ़ू में, नहीं तऽ सार ओम्हर के टेंशन ओम्हर के टेंशन, टेंशन में टेंशन टकराइ छल तऽ हमरा पढ़ाई पर फोकसे नहि जाइ छल। आब मजा लगती पढ़े। ए वेटिंग कर छलियै? आरो रहू कनी देर हम रौदा में। भाभी जोरे बतियाइ लगलियै तैला लेट भऽ गेलै, केला खिसियाइ छियै? हाँ बुझी छी कि हम 9:20 में घरे से निकलि जाइ छियै, तहूँके चलि आबैके चाही ने। वेटिंग करैत रही छी तऽ हमरा नहि ठीक लगैत रही हब। आइयो कनी देर हमरा लागी रुकि के गेली, अहाँ ओते फरफराइ लगली। जाउ हमरा नहीं बचाएब अहाँ। रब्बा सब मैटर आब क्लोज भऽ गेली तऽ की आब हमरा नहि बजाओ तऽ केना होतै? अहाँ ओना करबे करै छी तै लागी। तऽ आब नहि करबी हम ओना, भेली ना? आ एगो बात, मैटर अभी क्लोज नहीं भेल है, भाभी हमरा टेंशन दऽ देलक। टेंशन दऽ देलक? कोन बात है से? आउ ने कहै छी तऽ रौदे में बतियाएब। चलो यार ओते टेंशन दऽ देने दिमागे ने काम करे अभी हमरा। कथी कहै छल भाभी से? कहू ने कथी कहै छल? छोड़ू न यार, हम झूठे कान के टेंशन नहीं देना चाहै छी। दोस्त छी। हाँ दोस्त। केना छी? ठीक छी। केना छी? और सब कहू ने तऽ। काल्हि पागल कहली दोस्त तैयो ने आनि लागल। पागल अहाँ पागलो खाना में धऽ देबै ने, बुझली, तैयो हमरा फरक नहि पड़तै। दोस्त के बात के कहीं बुरा मनलकै। चलू ने ठसकी, कथी बात बोलो करै तऽ छी? हमरा पढ़ाई लागी लेट होइ है। जो न तू। केला जाओ जो न तू। देखी तो केना बजै छै, अकेले पढ़े न जा सकी। बेसी लेट भऽ गेलै है ना, तऽ हाल हाल दुनू कोइ चलि जेबै ओहि लागी। ए बेसी लेट तऽ चलू, हम कथी करब यहाँ रहिके, अहाँके छोड़ि दै छी। चल चल। आँय? चलू चलू, हम पहुँचा दे जहाँ तक पढ़े जाइ तहाँ तक, कनि हमरो मन लागि। चलू ने तब। सुनू ने, कथी कहै छी, केना रहै छी अहाँ? यौ दोस्त, हम तऽ बढ़िए छी, और अहाँ केना बढ़िया रहब से नहि सोचै छी। बियाह कऽ के जे एना आवारा जकाँ बुआइ छियै, लोक कनिया लए रहै अपन घरमे रहै है, तऽ अहाँ लुच्चा लफंगा जकाँ एन्नी बुआइ छी तऽ ओन्नी ओही बुआइ लऽ छी। कऽ कहै छी जे केना जीवन कटतै से उपाय सलाह दू, अहाँ सब पढ़ल लिखल छी। है। बुझलियै? कथी एहि पागल के अहाँ समझाबै छियै? भोर में हम समझैले तऽ हमरा जरूर थुथुर लॉजी करै छलै। चलू ने आराम से। ए, बैठू। ए, ए साले समझ जो, ई पागल केकरा कहलकै पागल? अभी जे मारे लगबै अइला ना हमरा पिटल, अभी एकरा हम कतौ बताबो के लिए पागल केकरा कहलकै? पुछियौ तऽ, पुछियौ ना अहाँ। कथी हम पुछिए ओकरा से? ऊ नहीं पूछते, तोरे कहलू। आरो कोनो बात है? देखियौ ठसकी। कनी दूरो भके बात करबी तैयो सुनते। कथी कहै छी नहीं सुनै छी? अहाँ हमर दोस्त छी, अहाँके दोस्त हबै ई। हाँ। ताहि दुआरे एकरा छोड़ी छी हम, लेकिन ई साला कुछ बेसिए रबैत रहल। अब समझा दियौ हे, न तऽ जनबे करै छी हम, बुझलियै? तऽ लिहाज कऽ के। साइको, मतलब साइको छी अहाँ हल्का के, मतलब बात के बेसी घुमाबऽ लगैत रहै छी। साइको तऽ आब बना देलकै दुनिया हमरा, न तऽ आदमी रहली हम पहिले ठीक है। लेकिन कहै चाहै छी हम हे। हाँ। आ समझा दियौ, कैला जनबे करै छी, साइको आदमी कभी कभी केना न केना रहै छै, करे लगै हाँ, है कि न? हाँ हाँ, सही बात है। चलू बड़बड़ करू। टेंशन में पढ़ने एने छियै। सुनू हे। चलू, पढ़ू। अहाँ दुनू बात करू, हम जाइ छी। जो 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 जो। हमरा सबके लेट है। हाँ चलू ना, चलू, हमर बात सुनू ने। हाय हटू, दिमाग नहीं खराब करू। तभी से समझाबै छी तऽ बात नहीं बुझल होबे अहाँके। बहुत टेंशन है तभी हमरा से जीवन में। टेंशन होबे चाहे कुछ होबे, हमरा लाइफ में इंटरफेयर नहीं करू, बुझली ना? दोस्त न छी हमर? हाय चुप, हम एहन दोस्ती नहीं करै छी पागल आदमी जरे, पागल पता सनकल आदमी दोस्ती बनाबू। बाय बाय बम बम। हाय चलू ना। कथी अहाँ पागल आदमी जरे लगै छी तऽ दिमाग हेबे नहीं। इस साले सब आ इस सिलनिया सब प्रेम से न है बुझे वाले गे। ये कुत्ता जी का पीछा करी छियो, न बुझबी मन के बात हमर, न जे बुझबी न बुझाबू। अभी जे हमरा बाय बाय कैले सार, जीवन से बाय बाय न करा दिली तो नाम न बम बम। देखा तऽ केना जाइए एहि सार के जे मन लगै छी एकरा जोरे। देखी दीदी, हाँ हौ, तोरा असकत्ती से तू खाना उना नहीं बनबैत रहै छी आ भूखले सुति रहै छी, लेकिन आब खाना बना कऽ खइहे। तोरा डॉक्टर कहलको टेंशन नहीं लेला बेसी आ दवाई गोटी सब खइहे। गे, हम तऽ दबाइ बेकारे गेली लेला, हमरा तऽ ओहो खाइके नहि मन करे। गे पागल नहीं बन, गोटी खा लेली तऽ मन ठीक भऽ गेलो, तऽ तू कहै छी बोलू दवाइयो नहीं खैबै? दवाइ जे नहीं खैबी ने तऽ फेरो मन खराब भऽ जेतौ, ताहि दुआरे डोज पुका कऽ खा ले। ठीक है। आ तू टाइम टाइम पर आबिते रही किया? होते गे दीदी। बौआ। अयबो। हाँ भैया। चिन्है छी हमरा कि नहि? भैया, तोरा नहि चिन्हबऽ? तू गामे के छह तऽ तू ही तऽ बियाह करे वाला ह। हम बियाह करौली ओकरासँ कैला? तोहर मन रहौ तै लए। सहिए बात कहै छह भैया, हम ओकरा से नहि बहुत दिन से प्यार करै छी। पागल छै, ताहि दुआरे ओहन आदमीसँ प्यार करै छै। कथी भेल प्यार कऽ कऽ? बियाह तऽ करा देलियौ, लेकिन घरमे नहि लऽ कऽ गेलौ। हँ। आँय? ओकरा की मालूम छलै कि धोखा दऽ देतै? गे चुप तू। ओहन ओहन आदमी धोखे दे है, भ्रममे कैला जियै छथि तू सब? भैया, हमरा से तऽ आब गलती भऽ गेलै, तऽ आब हम कथी करियै? कथी करियै? सुनलियौ कहाँ दन तोरा कहै बोलू नहि रखबै। हाँ भैया, सहिए बात सुनलह, नहि राखै। नहि जे राखै हो तऽ तू ओकरा ओहने छोड़ि देबही? आँय, एकटा बात सुन हमर। हाँ, बजू ने। ओना सो झिंगुरी से जे घी नहि निकले ने तऽ टेढ़ करऽ पड़े। ओहि सार के जाले ने चाहे डंटा लगतै पुलिस के, ताले उ बात बुझऽ वाला में से नहीं है। हमहूँ बात केलिए भोर में तऽ हमरो लग टेढ़े बतियेलै यऽ। ताहि दुआरे हम कहै छियौ, चल तू हमरा जरे, बुझलियै? हम तोहर बियाह करे नहि छियौ ने तऽ प्रूफो हौ, हम तोरा साथ देबौ। चल तू पुलिस चौकीमे आ ओकरा हम निवेदन दै छियै, आ तुरंत पकड़ि कऽ लेतै आ चारिए डंटा मारतै तऽ अपने मने कहतै कि राखबै। हँ गे दीदी, ठीके बात कहै। नहि भैया नहि, हम ओकरासँ प्यार करै छी। हम नहि चाहै छी कि हमरा आँखिके सोझामे ओकरा कोइ मारे। मति तोरो खराब भऽ गेल हौ। जे आदमी तोरा बियाह कऽ कऽ अपना घर तक नहीं लऽ गेलो तो ई आदमी के बारे में अखनी तक तू ओते सोचते छे। ए, बुद्धि भ्रष्ट भऽ गेला, भ्रष्ट भऽ गेला। हम जे बात कहै छी से कर ना। भैया हम भगवान के भरोसे पर जिए छी, जहिया ओकर मति ठीक करे। हाँ, जियत रह मरैत रह भगवाने भरोसे। तोहर मति खराब भऽ गेल हो। नहीं भैया, हमहूँ बुझै छी कि हमरा से कोनो गलती भेल हेतै नहि, ताहि दुआरे हम भगवाने पर छोड़ि देने छी, जहिया हमरा भगवान माफ करे। ए तऽ तोरा लगे कि हम गलती केने छी ताहिके सजाय भगवान दऽ रहल है ने? भगवानो भरोसे बैठबै तऽ ओ आदमी बदलऽ वाला में से नहि हो। अब ले तोरा हम नीक बात समझाबै छी, तोरा समझमे नहि अबै हो तऽ पेरा तकैत रह कि भगवान के या माफ करत। गई दीदी, ठीके बात कहै छलो भैया, ओकरा मारि लगती ने वो अपने ठीक भऽ जेतै। गे बहिन, तू नहीं बुझबही कि प्यार ककरा कहै है। जेहे प्यार केने रहे ने उहे समझ सके प्यार के कदर, बुझली ने? हमरा वजह से ओकरा खरोचो लगते ने तऽ हमरा नहीं नीक लागत, बुझली ने? हाँ ले, ओने प्यार के भरोसे जिए थे। चल। आब ब्लैंकेट के बुझाइ है कि धोए दिअ पड़तै। कहियो काल पानि पड़ै तऽ ठंडा लगे लगे, ताहि खातिर निकालि कऽ रखने छै। लेकिन जहिने ओढ़ै है अथी करै है तहिने फाड़ि कऽ। पागल बतासन का आदमी सब कहीं के। क्या बता भऽ गेलै? ओहि लक्ष्मी के कहलिए तोरा जब बियाह कऽ के छोड़ि देने हो क्या तऽ चल पुलिस में कंप्लेन करिए, चारि डंडा मारते अपने ठीक भऽ जेतै। लेकिन है तऽ पागल। कथी कहलक से? कहे है हम ओकरा से प्यार करै छी। बोलो हम केना बोलू पुलिस में ओकरा पकड़ा दिए? बोलू कहू तऽ एते कऽ देलकै ओकरा साथे आ तब कहे बोलू केना पकड़ा दिए? ये लक्ष्मी के की लागैत होतै? बम बम हमरा आइ नहि काल्हि अपनाइत, बुझलियै? तैं उ पागल है। लेकिन अहूँके बहिन पागले है, पागलो में समझदार पागल है। हमर बहिन पागल है? ई कथी बजै छी अहाँ? कथी बजबै? कुछो न बजै। हमर बहिन कते बढ़िया पढ़े लिखे है, कते बढ़िया घर अबे है, नहीं लव लव पैसा के चक्कर में पड़े है तऽ उ केना पागल भऽ गेलै? हाँ हाँ, ओ केना पागल होतै? छोड़ू ने, अखनी ओ बात सब हम कैले बाजब। प्रूफ नहीं रहे आदमी ले तऽ उल्लू बानर बना दे। कथी अहाँ कहऽ चाहै छियै? नहीं कुछो। नहीं कुछो कहऽ चाहै छियै? नहीं। तऽ नहीं कुछो कहऽ चाहै छियै तऽ हमर बहिन पागल केना के भऽ गेलै? आ पागल में ओ समझदार पागल, ई कोन बात है? नहीं नहीं, देखियो समझदार रहे ने आ तब वो पागलपंती करे है तो ओकरा समझदार। कथी पागलपंती करे है? कथी? छोड़ू बात। टूट बिछाना मिले छो गाजी में बहुत चेंज करे पड़ते उल्टा। आ नहीं कहबे? कथी कहब? कहे वाला कुछ रहते तो नहीं कहते आदमी। नहीं कुछ? नहीं। हटो, हटो, अखनी हटो। में मार खाओ। हम नहीं कुछ झूठे तो नहीं मार खाए के है ना तो जाओ जाओ ना, नहीं मार खाए के है तो जाओ ना, फिर खा खा ले जाओ ना। माय गे। आराम करे छी हम। जेहो ने सेहो बात सब सुना कऽ आ झूठे की टेंशन दैत रहल। नंदुया डाह तऽ होबे करते ने, जरे है हमरा बहिन से, लेकिन एकरा जरला से कथी होते? हमर बहिन पढ़बे करते आ नौकरी करबे करते। सावन बरसे भादो जलाए, संदेश तेरा कोई न लाए। तोरा हम चिन्ह लेलियो। चिन्ह लेली गो बौआ? मुँह झपला व्यर्थ हो गेल हमर। तऽ आइ हम मुँह कला झापे छौ से? तोहर मौसी न लाइन मारि देतै ला। पीतल रवि छै, मुँह देखावे के लायक रहि गेल छी हम। जहाँ जाइ छी तहाँ बेइज्जती करिए, लोक गाड़ी दैया, हमरा लाज कते होइए से तू की जाने गेल। हौ काका, तू गलत आदमी सब के ना सामान सब दऽ देल हो, तै पर तू आइ मुँह देखबे लायक नहीं छा। कथी कथी बजले रे? कथी कहले? ए कनी आ न। कथी भेल? जब जे मत्ती सनाइ के गेलो तऽ अपना से बड़का छोट के इज्जतो करनाइ बिसरि गेल। खड़ा भेल छियै ये आ कोन लाजे भगित रहले ये? न बोला न टोका कथू ना, भागि जाइ छै अपने मने। हाँ तो कथी, अपन रास्ता धऽ के नहीं जाओ? रास्ता धऽ के जाइ छै ओहि ला हमरा न कोनो दिक्कत। एगो काम हब हमर कऽ दे। काम कऽ दै छी एकर काम हे रे। हम तोहर कोनो काम नहीं करबो, बुझला? जाबे नहीं तू लक्ष्मी दीदी के अपने बता दे। ए बेसी गिरथाइन जे बनी छै ने, एके चमेटा मारबू गर्दन सोझे ओहि पार घुमि जेतौ। मारा पकड़ी मारा न, ई देह में जे भीड़ लेल है ना तब तोरा देखबा कोन नतीजा होई से। तो ओकर साइकिल छिना ना पहिने, बड़ ओकर आगा पाछा करी हो आ पछ लऽ के दौड़ी हो। हाँ तो कथी, दौड़ी नहीं दौड़ू नहीं। गे छोरी, ओते न उड़ हवा में, आइ न काल्हि जमीन पर आबही पड़तौ, बुझली? आ जमीन पर के है? बम बम काका। एहि लेल कनिका डर कर। काका गेले भार में हे नहीं था हमर कोनो काका ताका आ तूहो ने बड़ आसमान पर उड़ लेल ह कहियो ने कहियो जमीन पर उतर ही पड़ता आ लक्ष्मी दीदी के अपना भी पड़ता। ए बौआ ये छोटी सनक न त गेलै कि पागल न सनक तक गेल छौ तू बुझला। ये हे अब कहाँ ओकर साइकिल छीन रहा? हम न अभी छिनबी तो न बढ़िया बात होते, कभियो हकीत जे रहतौ तबे पकड़बै, अति हकते आ जति पैदले तब ने कनी बेजतियो बुझत। या सुन ए छोरी के तू न कथू कहै छी गे? हौ तभी हम कहलिए ना तभी हमरा से झगड़ा करे छले ई। अच्छा तू त न बदलबी? नहीं हौ हम नहीं बदलबो, आ तू हमर काका छा सब दिन रहबा। सीधे यहाँ से चल जाओ, होटल देखले छी जमे छाली चूड़ा रहे खैले? हाँ। आइ कहिया ही छाली चूड़ा वाला मैंने देवे से बाजू के होटल में मांस मिले छै ना? हाँ। भरि मन खसी के मांस चूड़ा मन होतौ तऽ भात, ठीक है, आ जूस पिए ओहिमे, आ टेंशन नहीं ले, बिल पूछतौ के बम बम काका देते। अच्छे चल अच्छा बाय बाय। ये छोड़ी हमर असली बेटी जी का बुझाई, केतरो दुख तकलीफ में रहै छी हम, जे कहै छी से छोड़ी कऽ दे। मोटकी तऽ बदलि गेल, खा पी के मोटा गेल आ हमरे धोखा दे गेल।